छी। तऽ बुरलेल छै तऽ अपना घर में कि तोरे घर में? ए, बेचारी चारी तरफ मुंह। हाँ, आइ टाइम कपार फून जेतै। एते आवारा औरत हम नहि देखलियै ये कतौ। आइ आवारा छै अपना घर में कि तोरे घर में? तू हमरा घर कथी लए? आइ आइ एकरा खातिर सौ हमरा कोन कोन गजर नहि केलकै, मार मारलकै, माय बाप भाई के गैर पड़लकै। बात करी, जेहन कर्म करबह ओहिने ने फल पेबह। अच्छा, सब गप छोड़ दे, तू जोगी छियो? हाँ। है ना? आ जब तू जोगी छो हाँ। तो ई बतावा कि ए बाले पर उम्र में तू जोगी केना बन गेल हो? किया, ओहिसे तोरा मतलब छ? आय? तोरा कोई मतलब? ए देखो, मतलब के कोनो गप छै? पूछे छै तोरा कोन दिक्कत पड़ल जोगी बन गेल? ओ हमर मोन के बात छियै, हम केना बनलियै, कोन दुख पड़लै, कोन दुख पड़लै। आ बुड़बक कर, तू अलग से बोला जे की छियै, हम तोरा बतबै छियौ। ए ओ की छै घुंघरू वाला वाला? ई केस सिर के बाल छियै। सिर के बाल? हाँ। कते दिन से नहीं लगे जे जट बन देलकै या फिर बेचारी कहै छै। बेचारी नहि कहू। मातृ, तू एहि गाम के भी पुतोह छियै, तोरा बेचारी नहि कहबह तऽ की कहबह? कनिया कौन हो? किया, लौसन लागल छ? वही मुँह में जे छै, कतेक लोग भाई बंधु समाज में छै, ककरो कहो ने, अरे सुबोधो बाबू के कहबो तऽ ओहो तोरा सौंप देतौ। चलो, सब गप छोड़ दे जोगी। हाँ। एक बात बतावा। दू गो बोल। तोरा बियाह शादी कर लो? छै ने बुढ़बा, आँय? एकरा से भागल कतौ दुनिया में हेतै? नहीं कर लो? साथी, कुल परिवार से साधु संत के क्यों मतलब नहीं रही है। नहीं रहे छै। हे जोगी।